बेटी दुनू तहिने छै ये। बेटियो के तऽ राखने छै लाज तऽ एबे ने करै छै करि करि कऽ दै छियै आ सब कामो करै छियै माइयो टा लेन देन देने फिरै छै आ बेटियो एकदम बात घूमल फिरै छै आ फलना चिलना करने फिरै छै ससुरारि जाइके रोगे नहि छै। भौजी एते नीक आइ खाना बनेलियै रह ने आहा ओ, बाप रे। सैटा भात सठा देलियै सैटा भात खा गेलियै आगे माय के माय हमे की खेबा हम भुखले छियै हे कनिटा अहाँ बना लेबै ठीक छै अहाँके हम नौकर छी से अहाँके लाजो नहि भेल पेट मे पचबियो नहि भेल सब भात अहाँके खा पेट लेलियै। मे भूख लागत तऽ अपन बना लेबै कोई बात नहि हम कनि घूमै ओ लए जाइ यानी कि अहाँके पेट भरत भए छी। गेल माय गे की भेलो भात सैटा खा लेलियै वएह खातिर बजै छै सुनी ने हम जाइ छियै कनि ओन्ने टोला लाजो भेलै जाइ छी ने टोला पर तऽ जल्दिए चलि अइहे हँ ठीक छै मैं केहन छै तिल बिछनी जाइ छै तऽ कनिटा जे जल्दिए चलि अहाँ ओहिना जरैत रहबै आइ हमरा। मऊ के कोन जे छै से बिरनी काटि लेलकै हमरा कोनो बिरनी नहि काटलकै तऽ? बेटी के राखने रहौ ने कपार पर चढ़ा के दुश्मन बना के आगे मऊ की नहि बेटी एक ढीले ने डोले या बैठले हम बैठले रखने गिले छियै, अपना भरे दरे होइ छै तऽ तोरा बाप के कथी दालि गलै छौ? कथी दालि गलै छै हमर घर वाला कमा खियाबै छै कथी दालि गलै छै रोग तऽ कमा खियाउ मोन से मुंह पर कर आगे घर वाला जे कमा के खिबै छौ से पहिले बता बेटा हम खड़ा कोन जबानी छै लड़ाइ करबै से लड़ाइ मुंह पकड़ के हम जे छै से तोड़ि देबो ज्यादा अथी बोले बाप रे बाप कते जे छै से ओ सब सब कहैत रहै छै जे लालमुनिया अहाँके जे छै लागै छै दादी बैठले ये कथी तोरा अथी भऽ गेल तोरा बाप के जे छै से अथी बेटी के एतऽ से जाय लए कहबै आ कि एतऽ कहबै रहै लए ई बताबू बेटी हमर अखन नहि जेतै अपने मने नहि अखन जेतै साल नहि जेतै ने तऽ देखियौ घर में केना हिरला लगाबै छै आगि लगा देब घर साल में दू साल चारि साल पाँच साल रहै छै आँय? आ घर तोरा में जे छै आगि जर- लगा देब घर में तू घर में बाप के हाँ। घर में आगि लगा देगा ने ठीक छै घरा देखैत रहियौ ने नहि नहि भेजियौ ने बेटी घर में नहि आगि लगा देलहुँ तऽ फेर कथी ई पहिले कह जे तू खाइ छी से आगू से थारी छिनै छौ कि पेन्है छी से थारी साड़ी छिनै लै छै ने, छौ खाइ कथी लै छौ सब कुछ लै छै सिंगार पेटार सब चीज लै छै साड़ी सजावल सब कुछ लै छै खाय लए बना के राखै माय छै गे लोगो माय। की अहाँ सब हाँ? खा लै छी गे हाँ? ओकरा एतेक एक जे किलो तू दू किलो चाउर के भात अकेले की खा कर ले हमरा जमैयो के एतेक हम फोन करै छियै से नहि आबै के नाम लै छै एकदम मुड़ी मचरा ई मौगी देखऽ नहि चाहै छै एतऽ तक हमर बेटी बोलबै छै तैयो नहि आबै छै अगर रहिते रहए तऽ बिदारी कऽ देतियै रहए रहिते रहए फैल सब रोज तऽ रहबे ने छेबे ने करल कि कमा के खिया हमर घर वाला ठेला चला के सब कुछ कर के सबके खिया सब बात छोड़ कहलियै की से कनि जल्दी खाइ लए जाइ छियै का जाना दीपले दीपले रह सटले खेबै दीपले आ सटले खा लेबै आगे जान कहै छै कि घर वाला घर वाली कोई नहि आ जकर घर नहि से जे छै से सबके तू आइ जे छै से आइ एलै आइ जे छै डिहबार नहि बनि गेलियै ने कथी हम अहाँके नौकर छी अहाँ सबके नौकर छी हम 20 बेर खाय लए बनबैत रहब ने तोरा बाप के नौकर छै जे कहै छै धिया ने कुत्ता हमे अहाँके आ नौकर छी देव चाचा कुत्ता हाँ? कथी तोरा हमर से हमरा बियाह करके लाबलकै खाइए लए नौरिये करे ओ आगे तऽ केकरा पर जे छै आब केकरा तऽ घर कुछ द्वार में नहि छै आब केकरा तऽ पर कुछ दाम नहि रानी आब कुछ नहि करब की आब भगवान हमहूँ तोरा गे? आब हमहूँ या बैठल छियै लिअ लिअ के भीख मांगा के बेटी लिअ ने आब बाप के के बुझैया। सुत बैठे लए एगो पटिया नहि देलको लाज पानि नहि पियै लए जे थूक छै से लगा के अथी तिलक लेलियै भूलि गेलियै के कथी भूलि थूक लागल गेलियै। ए के मे गे दू दूटा हमरा घर में आगे। फ्रिज गोदरेज छै भूलि गेलियै लाज गे हरा सखनी बेटी वएह जे छै से 25 30 हजार रुपया तिलक होइ छै ओ तऽ आठ दस रुपया ओते तऽ कुत्ता के नहि बिहार हमे एते लक्ष्मी छियै कि हम ससुराल में छियै अहाँके बेटी एते अलग इंसान गप कि तऽ नहीं तोहरा पूछबे नहि हमर बेटी के आगि पड़ैत रहै छौ तोरा मिरचाइ एते पड़ैत रहै छौ पूछै मिरचाइ ने भूजि दै कि छौ हमर से बेटी की हमरा एते पूछै छै ने राति दिन बाप फोन रे। करैत रहै छै कखनो नहि देखऽ चाहै छै आबै छै छोड़बा तकर बाद ओकरा हम जे छै से देखबै छै ई छड़वा मौगी की सब। कर ले छड़वा हाँ? छड़वा कुछो न कर ई बहू के लगै छै कपार पर चढ़ा कर रखलकै, सिक्का पर चढ़लकै आबऽ दही ओ। आइ हम छौड़ा के जे पीठ पर चढ़ि के जे मुतै छै माइये से बहिन सब। माइये बहिन के कपार पर चढ़ा के मुतै तऽ बहू के कथी लए मुतै तऽ बहिने से बियाह कर हरा लेतै। शंखरी केहन जे छै बाप रे तब ने कहैत रहैया ललमुनिया जेहन अहाँके बे अथी पुतहु कते नीक रहए आ केहन जे छै से आइ काल्हिमे देखै छी ठोर घोघ डोलैत रहैया ठोर पटर लगै छै कोन बाइजी नहि हेतै से बाइजी नहि हेतै तें देखै छियै ने अहाँके बेटी केहन चिकन यऽ कि नैहरा मे आबि कऽ अगर नहि आगे मौगी तोरा भऽ की गेलौ हँ किया हमरा कहै छै, आइ बेटी के देख कऽ, मौगी आँय? तोरा भऽ की गेलौ हमरा भेलै किछो अपन बेटी के बारे मे सोचू ने कथी हमर बेटी हमरा बारे मे कथी सोचै छी? अपन होश हमर करू। बेटी तोरा आगि धऽ दै छौ हमरा आगि नहि दै तोरा छै। दै छौ तोरा माय अपन के दै छौ तोरा भौजाइ के दै हमर छौ सिया छै ने तऽ हम रहते हम सिया के रहते हुए जिंदाबाद छियै कोई कुछ जानमाल दाही जे छै से कखनो ने देखऽ चाहैत रहै खाय लए बंद नहि तबे हम सब शांत रहब ओहिना रहतै सब कुछ हे, तोरा की भेल मागे कोची हेतै कोची हेतै की भेल मागे चलो उठ, उठ। अरे उठे ने की भेल बस ए, चुप चुप की भेल की भेल? पिनी के लोरा की हेतै तो बहू के के कहियो कपार पर चढ़ा देल ना सिखा के गेलियन जे मारलक कोई रे की मारते बौआ तब आ गारि एक देलकौ या? थप्पड़ मारे छै से अलग बात छै लेकिन बाते से तोर बहू हमरा देखऽ नहि चाहै छौ ने हमरा देखऽ चाहै छौ ने हमरा अरे बेटी की के की देखऽ कहलकौ चाहै कभी तब नहि कहलकौ हरदम हमरा बेटी के नहि खाए दैया सहीसँ नहि पेन्हऽ दैया नहि चलऽ दैया हरदम कहैत रहै छै बेटी के रखने छै किया नहि बिदागरी करै छै किया खाय नहि लए साइड भेज दै छै खाय लए बना के राखलू सब सबटा आकर बेटी हुड़ लेलक सबके भूख पेट छै कथी छी हां हमरा घर में चाउर रे, हमरा घर में दालि नहीं, हमरा घर में आटा नहीं, जे भैया मका बनेते आ पेटे में नहीं खाइ छै रे। अरे आटा रोटी खाइ के लिए बनाने छै। सही तऽ कहै छौ, कते दिन से छौ, एना केना हेतै कहि तऽ? बियाह कए के लहरा में कते दिन रहतै? बस हैं? तोरो जान पर आबि आब ले जान आ पर। तोरो पर छौ। आब ले, नीक रे, गप कहै केहन छौ, भऽ तोरो गेल पर तू छौ। रे? अरे हैं? हमने कहियो जे तू एहन अभी रे सोहद्री बहिन छियौ रे। बड़ा गजब बहुत तोहर जे सोहद्री बेटी बहिन छै छियै। करबे। सहादरी बहिन छी ने तऽ कपारे पर बैठा के बियाह कर दिअ, तोरा बियाह सब कर दिअ। बहू के कहीं मुँह के बोले तऽ आइ हम हैं? देबै बढ़िआँ सँ। हाँ, चुप। सोहद्री बहिन छै तऽ कथी बियाह केलै? तऽ अते राखते नहि बला हेतै हमरा। बियाह करे के कोनो नियम निष्ठा छै ने तू गे? बोलै छी कि तोहर बहू के बात पर तू बोल आब ले, बहू के बात बोलै छै। एहि दुआरे जे पहिले तऽ तू कुमार में चाही कि जे एक पल ने हमर बहिन नजर के पीछा हो, लेकिन आब कुमार किया के ना बात बोलऽ? अलग होइ छै माय, बियाह के बात अलग होइ छै। कमाइ धमाइ नहि छै। कहलू बुझलिही ने? तऽ नजर से पल नहल चाहे ने तऽ कुमारे राखती, बियाह कथी लए करलियै? आ भैये से बियाह कर देतियै। गे ज्यादा नानी दादी नहि बन हमरा घर। हमे कथी नानी नानी दादी दादी बनै छै? बनबै? एखन बहू के कहीं मुँह सम्हारि ए, ले। चुप। एकर बैटरी वाला चले लागलै, हमर ठल्ला सफाइ नहि चलै छै। माय, बात के बुझी ने, कते दिन रहतै? नहि चलै छै तऽ एते अथी कर। ठीक छै, हमर जाहिमे आबै छै ने केनाहु के जे छै से फोन जाइ छै हम करै लए, कोनो अथी से पैरवी से, कोनो कोनो किरनी बेच बहाना के दियौ सब जे छै खाली, से किरनी बोलाबै बेच के। छियै बुझलिही? आ तब हम बिदारी करबै आ तू बह आ तू रहिहे टांग पसारि कऽ भरि भरि थारी आब खइहे। नीके गप जाइ छियै कहै फोन रहबै करै ने लए। तऽ जा। फोन करै छियै बराबर जे हमरा जे छै से बिना जे छै से हमरा कनिया घर हमर नहि चलतै तखन। हे एलै, हे मेहमान एलै। अच्छा बाबू, बैसू। ए, पानि लग। अहाँ बढ़िआँ छी? एकदम बढ़िआँ, बैसू बैसू बैसू। की कहै अरे छी? मरि गेलै बहू से। कोना ए, पानि लाबै, पानि लाबै। मेहमान। ए, माय, पानि लागल, ए, माय, पानि लागल। पानि लथी। पानि के तब ने पानि लगतै। अरे पानि तानि, पानि तानि रहऽ ने दियौ पहिने तऽ हमरा ई पानि कहू की अरे दियौ, दीपले चाय लगबऽ बना लगै के। छी। पहिने ई कहू, हिनका बुझल छनि जे हमरा मायके तबियत रहै छै खराब। आँय, केओ भी आस लगा कऽ अपना बेटाके बियाह करै छै जे पुतोहु आयत तऽ कनि हमर सेवा हैत, घर देखत, एते गो सपैत छै। आँय, एगो टांग अछि हम एगो टांग अपना अथीमे सब गाँवमे। बात हिनकर हम बुझलियनि, लेकिन हिनको सोचबाक चाही जे साउस किया एतेक फोन करै छै। आइ 1.5 साल भऽ गेलै हमरा बेटीके आ कहियो एगो कौओ तक नहि ओहो, घुरलै। अहाँ- नहि ई भे एलखिन आ नहि छै से अपना जे छै से पापाके भेजलखिन, नहि हिनका अपना भायके भेजलखिन, केकरो नहि भेजलखिन, नहि दादाके भेजलखिन। आब कहथिन जे हम अपने मोने केहनो भिखारी रहै छै, केहनो गिरल रहै छै बेटीवाली, तऽ अपना मोनसँ दुआरि पर नहि सुनू, दुआरै छै। अहाँके बेटी एक तऽ जेबे ने करैया। हमरा फुर्सत नहि आ बोल देखै छथिन केहन छनि हिनका पुतोहु के। हेबे करतै ने। ककरो खराब लगतै कि नहि लगतै? मेहमान, कहै छै एक लेकिन दिन हम के तऽ पहुना। बुझै छियै जे ननुआ से गरबे आ नहि। दोसर दिन के जाउ ना। इहे तऽ मेहमान आ जा रहल, जल्दी विदा कर ले कहुना के। रे कह दै छौ रे, तू चैन रहिए, तोहर बउओ चैन रहतौ। आब ले नीक गप ओहि कहै ओहि दुआरे छै। तऽ फोन हम ओना आबै वाला छै, 1.5 साल से फोन करै छै नहि आबै छलै, केना केना कऽ हम बोलेलियै। नीके गप कहै माय, छै। कहलियनि नहि कि बताइयो, माय पानि बाप कही। कुद अपने यार। कखनी एलो गे? आबै ले हम, तू जे छै से सही साल आन रह। देखै छी तोरा साउसके बड़ तबियत खराब छौ, 1.5 सालसँ तू फोन कते करै छली तऽ नहि आबै छल, हमहूँ कते केलियै तऽ नहि एलै। लेकिन बुझी ऊपरवाला से भगवान से मना जे केनाहु कऽ आबि गेलहुँ हँ। आबि कते गेलहुँ तोहर भौजाइ नहि जाना देखऽ नहि एलहुँ। चाहै छौ। जाना एलो तना भेज दही, हम नहि रह जेबो ओकरा संगे। गे छौ तोहर ई तऽ। कथी दुनू माय बेटी गुदुर गुदुर फुसुर फुसुर करै तू छियै? तऽ जैसे अंगने अंगने टिपने बोलै छै, गंजन तऽ हम होइ छियै आ टोला मोहल्ला लोक सबटा दूर दूर गजन हमरा एते करै छै। भारी लागै छौ ने तऽ हम फांसी लटका के मरि जेबो। फांसी मरि जा, मरि जा। बियाह करे घड़ी में नहि रखली रह, बियाह दाइ, तू कर बात देली मान, बात बुढ़वा मान। से। कहै छै भला हो बुरा हो पति देवता छै, अगर भगवान स्वरूप में मानबही नहि तऽ ओही में फलित हेतै, आगे वृद्धि हेतै, आगे वंश बढ़तै। तू किया हम एना नहि करै छी? वंश बढ़ेबो, नहि हम ओकरा संगे जेबो। गे बहिन, देखी तऽ हमरो केस उड़ल छै भाग। तोर उड़ल छौ, उड़ल छौ तऽ किया ने बियाह करलहुँ? तेना नहि तोहर भौजाइ छै से एकरो मारै छै, देखै छी तू हरदम झोटने पकड़ि पकड़ि कऽ देखै छी। है ने, सबटा सुनू। केस उड़ा देलकै। छोड़ि दियौ ई सबके, रैल दियौ ई सब में रहतै, चलू अपना आरके। हे, देखै छी चुप, काल मुँही। देखै छी। हँ, जानि दही ने, जाइ छै तऽ जानि माय दही ने। बात मान, बात मान, माय के बात कखनो नहि काटै छै बेटी। तू जो माय कम से 6 महीना भाय के साल भरि जिंदगी रह, सोचही ने। तकर बाद फेर जे छै से बाप आबै छौ ने नहि पंजाब हम सँ जेबो। तऽ फेर हमर बिदारी करा कऽ हम आनतौ। साफ कहै छौ, हम ओकरा संगे नहि जेबो। हमर बियाह किया करली? अगर एते जबरदस्ती करली ने तऽ हम कुछो करि लेबो उल्टा सीधा, बुझली? सुनू, की कहै छनि? आँय? कहै छै कि देखियौ मेहमान, बात छै कि हँ। जे 1.5 सालसँ जे व्यक्ति जहाँ रहि जाइ छै तऽ मोन अथी रहै छै, वएह आबैत रहिते जाइत रहिते, आबैत रहिते जाइत रहिते, तऽ ओकर हौसला बढ़ल रहतै। बेटी तऽ अखन तऽ जे छै से ओकरा आबू लागि रहल छै। एने सुनू तऽ ने। कोनो बात नहि, हम बिदागरी कऽ देबै। कोनो बात बेटी नहि भेलै। बेटी 1.5 साल से नहि गेलै, अहाँ कपार पर चढ़ा के बैठा के राखलियै। चुप नहि, चुप नहि, हमर जमाय हमे छै ओकर चुप्पे लगतै। छी। काल मुही तनि भिख मंगा छोड़ बेटी, छोड़, चुप कोनो नहि। बात नहि छै। बुझली? कहलियनि कि अखनी हम फांसी लटका के आब, बुझली? की करै छै? की मरि जेबो भेलै? हम। की बुझली की कि कहै ना? देलखिन ई सब जे एना करै अरे छै? की कहै छी तू बोल। अरे किया एना करै छी अहाँ? छोड़ा। छोड़ दियौ, मरे दियौ, भने मरि जेतै, छोड़ दियौ, छोड़ दियौ, भने मरि जेतै। की करियौ? अरे हटाउ ने। कते दया लगै छै हमरा, तू केना करै छी गे? एम्हर मेहमान आउ। आज तक बाबू देखियौ हमरा पर सब जाइ छै। की छै राम मानमे के कना उमरे ने जाना अहाँ छै। पुछियौ हम कोन दिक्कत देलियै एना करै छै। हमरा एहिठाम कोन चीजके अभाव भेलै हँ जे एना करै छै? आ कि एहिठाम कोनो बात भेलै हम नहि जेबै, हम एकरा संगे नहि जेबै। एतऽ की हेतै, एतऽ किछु बात नहि भेलै हँ। तऽ तहन हमरा एहिठाम की होइ छै? नहि, बेसी दिन भऽ गेलै, नहि तऽ वएह आबू लगतै जैते जैते। बेसी दिन नहि। बात सुन, बात सुन। नहि, हम बेसी दिन ई देखी तऽ बाप के उमर के दादा के उमर से बियाह कर देली। हमर कोन उमर छै? हमरा हमरा बिल्कुल पसंद नहि छै। काल्हि कहीं मरि जेतै, हम विधवा भए कऽ नहि जी अगे सकै नहि छियै। हेतै गे, दादा उमर नहि छै गे। गे, एखन एकर बाप ज्यादा बाप नाटक नहि जिन्दे करू, छै, समझलियै? दादा तक जिन्दे छै, नाना जिन्दे छै, सब जिन्दे छै। ठीक कहै अगे छै। नहि उमर हम छै हम ज्यादा। नहि जेबै, नहि तऽ हमरा मरै लए दे। हम कहै तऽ छियै नहि कतहु जेबै भागि तऽ- भागि नहि देबो जेबै हम। तऽ तू एहि बेर, एहि बेर सुन। हम एहि बेर नहि जेबै। बेटी तू बात सुन। हम एहि बेर तू चलि जो। नहि जेबै आ तऽ ओहिके बाद तोरा भैया से बियाह कर लेतियै। सुन, एहि बेर चलि जो। खाना बनै छौ, आब हम नहि रहबै जिंदा। अरे बात तऽ पहिले सुनियौ। चुपचाप रहली। देखियौ बाबू, हमहूँ फसल घरक लोक फसल। लास्ट हमर बात मानि लेबे। बाप रे, तू जे छै से बाप के मान रख बस। तोहर बाप आबै छै अगिला महीना में, तकर बाद तोरा विदाई के गाड़ी औकात कतौ नहि नहि रहू तऽ कथी लए हमरा बियाह करली? बुढ़वा से कथी लए करली? जे बुढ़वा नहि छै, तू किया बार अरे बार बियाह से पहिले तऽ तोरो देखलियौ है ना। देखै लए तऽ ओहि टाइम हम गदरा रहियै। आँय, आ हम नहि कह, हम नहि जेबो। ओकरा कहीं चलि जाला। तऽ भागि अगर जा, नहि जबरदस्ती भेजली भागि जा। तऽ हम मरि जेबो, कतौ डूबि कऽ रेल मे कटि जेबो। बड बजली अहूँ सुनू हँ। हमरा जे बुढ़बा कहै छै जे कहै छै, एकरा कोन चीजके कमी है? हाँ, तब- हमरा से कमी कि हमरा कोनो एकरा सुख से कमी कि कोनो रुपया पैसा से कमी, कोन चीजक कमी हमरा अरे हाँ, है? रुपया एखन तक पैसा की के भेल? की करबै? रुपया पैसा धन खाली दौलत एकरा के की चक्कर करबै? एकरा चक्कर एकरा चक्कर। नीक लोग एगो एगो छोरी मौगी करे छै जे नीक घर वाला मिले, नीक पति मिले, प्यार करे, मोहब्बत करे, जवान तोरा जान। डर भर होइ छौ। जेना जेना बेटी कहिए कर दियौ। अहाँ जे छै से बात किया नहि समझै छियै? हम बुझाबै समझाबै छै, ई नहि तमसाथी। अहाँ जे किछु बुझबै कि से बुझा लिअ। 15 दिनक हम दै छी अहाँके टाइम। अगर नहि ई समस्याके हल हेतै, हम दोसर विवाह केलक देखियौ, हमर विवाह होइ। मेहमान भने नहि, जब अहाँ अपना मेहमान। अपना बेटीके